टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र अनुग्रहकारी नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पहिल इतिहासक पोथी तकर 7 अध्याय से लऽ कऽ 9 अध्याय धरि अध्ययन करब। अध्याय 7 इस्साकारा के वंशजक विषय में बताबैत अछि आ बेन्यामीन, नप्ताली, मनस्से, एप्राहीम आर आसेर ई सब केओ असरियाक दासत्व में छलाह। आ तकरा बाद अध्याय 8 में बेन्यामीनक वंशजक विषय में बतायल गेल अछि आ एहि अध्याय में साउल आर जोनाथनक विषय में सेहो विशेष रूप में बतायल गेल अछि। आ तकरा बाद अध्याय 9 के आरंभ एकटा महान वक्तव्यक साथ होइत अछि जाहिमे इसराइली जातिक वाचाक विषय में बतायल गेल अछि। अब तऽ आजुक अध्ययनक हमरा लोकनि मूल रूपक देख लेलहुँ हेँ कि आजुक दिन हमरा सब कोन कोन बातक ऊपर चर्चा करे पर तैयार छी। एहि तरह समस्त इसराइली अपन अपन वंशावलीक अनुसार जे इसराइलक राजाक वृत्तांतक पोथीमे लिखल अछि किनल गेल आर यहूदी अपन अपन विश्वासघातक कारण दासत्वमे बेबीलोनके पहुँचावल गेलथि। एहि बातक अहाँ पहिल इतिहासक पोथी तकर 9 अध्याय तकर 1 पदमे देखैत छी। एहि पदक आर हमरा लोकनि एक बेर और साथे देखब। एहि तरह समस्त इसराइली अपन अपन वंशावलीक अनुसार जे इसराइलक राजाक वृत्तांतक पोथीमे लिखल गेल अछि गिनल गेल आर यहूदी अपन विश्वासघातक कारण दासत्वमे बेबीलोन पहुँचावल गेलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइलीके बेबीलोनक दासत्वमे किएक पहुँचावल गेलनि, अर्थात पिता परमेश्वर किएक हुनका दासत्वमे दए देलनि, तकर कारण एहिठाम बतायल गेल अछि। ओ कारण छल विश्वासघात, किएक तऽ इसराइली सब परमेश्वरक विश्वासक साथे घात कयने छलाह। हमर भाई बहिन, हमरो विचारमे ई बात बड्ड महत्वपूर्ण अछि कि जँ हमरा सब केकरो संगे विश्वासघात करैत छी आ केकरो अपना विश्वासक कारणे कमजोर बुझैत छियनि, ई बात हमरो बड्ड खराब लागैत अछि। मंदिरमे इसराइलीक समस्त जातिक विषयमे देखावल गेल अछि, ओ सब तिरस्कृत लोकक दासत्वमे पठावल गेल छलाह जाहिसँ इसराइली जातिक वाचाक राखल जा सकैछ आ पुनः ओहि सभक यरूशलेम पठावल गेल रहनि। मुदा जहन ओ मंदिरक पुनः बनौलथि, हुनक वंशज ओहिठाम अर्थात यरूशलेममे रहथि जाहि कालमे यीशुके जन्म भेल रहनि। ओ सब वंशावलीक आख्यान अछि। प्रभु यीशुक दुश्मन ओहिठाम सेहो छलाह। एहू वंशजक विषयमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एकटा झलक, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक अखन जन्म नहि भेल रहनि, मुदा हुनका जन्म भेलासँ पहिनहिए एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे हुनका विरोध करऽवला तथ्य छल, अर्थात जतेक तत्व ओतऽ हुनक विरोधमे ठाढ़ होबऽवला छलाह, हुनक जन्म भऽ गेल रहनि आर ओ सब यरूशलेममे एकत्रित भऽ गेल छलाह। एहि तरह प्रभुक महिमाके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। जेना हमरा सब मत्तीक रचल सुसमाचारमे यूसुफक वंशावलीक विषयमे अध्ययन करैत छी, जिनका सँ ओ सचमे सिंहासन के अधिकारी पौलथि, आ लूकाक रचल सुसमाचार मरियमक वंशावलीक बताबैत अछि, जिनका सँ ओ क्रूसक ऊपर अपन शोणित बहावाक अर्थात अपन शोणित बहाक स्वयं के मसीह साबित कऽ देलथि आ तकरा बाद हुनका समस्त संसार मसीह के रूप में बुझलखिन। जतेक हमरा सब जानैत छी प्रभु यीशु मसीह के वंशावली के विषय में हमरा सभक लग पूर्ण जानकारी एहि तरह एहि तथ्य में विद्यमान अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह के जन्म भेलासँ पहिनहियो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यूसुफक वंशावलीक अंकुर कतऽ छलैक तकरा विषयमे एहिठाम इतिहासक पोथीमे बतायल गेल अछि। तेँ बहुत विद्वान सब इतिहासक पोथीके अर्थात इतिहासक जे दुनू पोथी थिक तकरा इसराइलक इतिहासक पोथीक संज्ञा दैत छथि। तहन हमर विचारमे हुनक ई संज्ञा देनाइ कोनो खराब नहि छनि, मुदा उचिते लागैत अछि। मुदा इतिहास नाम जे देवल गेल अछि सेहो नीके लागैत अछि, अर्थात ई दुनू नाम एहि पोथीक लेल उपयुक्त एहिठाम सम्भव लागि रहल अछि, अर्थात उपयुक्ते अहाँ बुझि सकैत छी। लुकाक रचल सुसमाचारमे मरियमक वंशावलीक बताओल गेल अछि, जिनकासँ ओ क्रूसक ऊपर अपन शोणित बहेलाक बाद सम्पूर्ण मनुख जातिक लेल उद्धारक द्वारीके खोलि देलखिन। हमर मित्रवर, प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक लेल क्रूसा पर चढ़ि कऽ शोणित बहा कऽ हमरा सभक हेतु उद्धारक द्वारिके खोलि दैत छथि आ एहि विषय पर समस्त लोकक लेल जानकारी विद्यमान सेहो छनि। आ इसराइली जाति आ यरूशलेम एहि तरह समस्त इसराइली अपन अपन वंशावलीक अनुसार जाहि बातक इसराइलक राजाक वृत्तांत वाला पोथीमे लिखल गेल अछि गिनल गेलाह। आर यहूदी अपन विश्वासघातक कारणे बेबीलोन के बंधुआई में पहुंचावल गेलाह। पहिल इतिहासक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 9 पद में अहाँ देख सकैत छी बातक। आ तकरा बाद 9 अध्याय के 9 पद में सेहो एहि बातक अहाँ विश्लेषण देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि AD 70 में जहन मंदिरक ढाल गेलैक ओहि कालमे तऽ वंशावलीक नाश सेहो भऽ गेल रहैक। मुख्य बात अछि एहिठाम इतिहासक पोथीमे इसराइली वंशावलीक दर्शायल गेल अछि, जाहिसँ हमरा सब परमेश्वरक ओहि बातक ओहि योजनाके बुझिएके जाहिमे पिता परमेश्वर मनुख जातिके अपन योजनाके विषयमे बता रहल छथि जे पहिने गुप्त रहैक, मुदा इतिहासक पोथीमे अपन ओहि गुप्त योजनाके प्रभु परमेश्वर खोलि देलखिन, जाहिसँ समस्त मनुख जाति एहि बातक बुझैके। इसराइलीके घुरि अयलाके बाद प्रभु यीशुके काल धरि वंश कामक रहि गेलनि रहैक, अर्थात हुनक का बाद, अर्थात हुनक ओहि वंशावलीके बाद प्रभु यीशु मसीहके वंशावलीके विषयमे एहिठाम किछु पूर्ववत आ विस्तार पूर्वक जानकारी नहि हमरा लोकनि पाबैत छी। प्रभु यीशु मसीहक जीवन कालक बाद ओ रिकॉर्ड समाप्त भऽ गेल रहैक। प्रभु परमेश्वर एहिठाम एहि बातक बतेबाक इच्छा राखैत छथि जे ओ अर्थात यीशु मसीह वएह थिकाह जे हुनका चाहैत छथि, जे एहि संसारक त्राणक लेल पापी बनि गेलाह आ क्रूसा पर चढ़ावल गेलाह। ओ एहि बातक सेहो बता रहल छथि जे प्रभु यीशु मसीह आदमक वंशज रहथि आ ओ अंतिम आदम सेहो छथि, आर केओ तेसर केओ हुनका जगह पर नहि आयल रहथि, मुदा वएह हुनका जगह पर छलाह जिनका पिता परमेश्वर एहिठाम पठेबाक इच्छा राखैत रहथिन। तहन इतिहासक पोथी एहि तथ्यक आर सत्यापित कऽ दैत अछि कि जाहि यीशु मसीह के संसार में अवतरण लेबाक रहनि वएह यीशु हमरा सभक बीच में अवतरित भऽ कऽ आयल छलाह। यह संसारक जे नियम प्रभु परमेश्वर बनौने रहैत तकरा एहिठाम प्रतिष्ठित कयल गेल छैक। प्रभु यीशुक मसीह के एहि धरती पर अंतिम परिवारक अगुवाई कयलथि। तहन अहाँ देख सकैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि धरती पर अंतिम परिवारक अगुवाई कयलथि। मात्र 2 परिवार छल, आदमक परिवार और परमेश्वरक परिवार। आदमक परिवार हरायल परिवार छल, जाहि परिवार में अहाँक और हमर जन्म भेल अछि। हमरा सब जन्मसँ पापी छी, प्रभुसँ हमरा सब पृथक भऽ गेल छी आ आजुक संसारमे एहि बातक प्रतीकात्मक वा एना कहियो कि प्रतीकात्मक कथा होइत अछि। आदममे सब केओ मारल गेलाह आर प्रभु यीशु मसीहमे हमरा सब सेहो एहि बातक देखैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीहके ओहि बातक विषयमे बतायल गेल अछि जाहि बातक जानकारी आजुक दिनमे हमरो सभक बड़ जरूरत अछि। अर्थात प्रभु यीशु मसीह मनुख जाति के परिवारक अगुवाक रूप में सेहो एहिठाम होइत हुनका हमरा लोकनि देखैत छी कि ओ हमरा सभा के परिवारक के अगुआ छथि। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह सच रूप में सत्य रूपे हमरा सभा के परिवारक के अगुआ छथि, एहिमे संदेह नहि थिक। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय आ तकर 10 पद में एहि बातक बतायल गेल अछि जे ओ एहि द्वारा अयलथि जे हमरा सब भरपूरीक जिंदगी प्राप्त करी। एहि बातक पुष्टि एहिठाम सेहो होइत अछि। यूहन्नाक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 10 पद में एहि बातक बतायल गेल छैक जे ओ एहि संसार में एहि द्वारा औलथि बा हुनका पठावल गेलनि जाहिसँ हमरा सब भरपूरीक जिंदगी प्राप्त करी। आ एहि बातक पुष्टि एहिठाम होइत हमरा लोकनि देखैत छी। एहि तरह अध्याय 9 लेवी के वंशजक ऊपर अपन पराकथानक बताबैत अछि जे सब अपन अपन जन्मभूमिक दिस अर्थात अपन अपन नगरी में रहैत रहैत। ओ इसराइली काजक लेबीय और नतीन छलाहा। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर ओहि वंश परंपरा के विषय में एहिठाम अध्याय 9 में बताबैत अछि, जाहिसँ हमरा लोकनि बुझि सकी कि प्रभु परमेश्वर जे अपन एकलौता पुत के संसार में पठाबऽवला रहैत ओहि वंश परंपरा के ओ जीवित राखने छथि। एक अर्थ भेल जे प्रथम इसराइली प्रजाति लेबी रहैत। ओ प्रथम छलाह कारण ओ सब पुरोहित रहैत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि लेबी के पिता परमेश्वर अपन मंदिर में पुरोहितक रूप में प्रतिष्ठित कयने छलाह, अर्थात हुनका अपन सेवा करबाक अवसर प्रदान कयने रहनि। तहन हम बुझै छी कि लेबी सब कतेक धन्य लोक छलाह जिनका परमेश्वरक सेवा करबाक ई महान अवसर भेटलनि। हुनका जिंदगीक लेल ई कतेक महान कथा छल जिनका परमेश्वरक सेवा करबाक अवसर भेटल रहनि। मुदा अहाँ तऽ देखते छी जे ओ सब पूर्ण पुरोहित भऽ कऽ अर्थात समस्त लेबीय पुरोहितक वा याचकक काज नहि करैत रहथि। हारूनक परिवार पूर्ण रीतिसँ ई काज करैमे लागल छलाह आ एहि कारणे हुनका एक बेर घाटा सेहो भेल रहनि, किएक तऽ हुनक दुनू पुत परमेश्वरक नजरिमे पाप कयने रहथि। एहि बातक विषयमे हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। मंदिरक रक्षार्थ हुनका सभक राखल गेल रहनि, जाहिसँ पिता परमेश्वरक साफ सफाई अर्थात पिता परमेश्वरक मंदिरक साफ सफाई ओ सब करैत आ पवित्रताक साथ प्रभुक सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ रहैक आ मंदिरक पवित्रताक सेहो बनौने राखैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जे एहि विषयमे बतायल गेल अछि एहि पोथीमे। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे एहिठाम एकटा शब्द आबैत अछि निथिनियस। एहि शब्दक अर्थ होइत अछि चाकर, खवास, सेवक आ एहिठाम टहलुआ सेहो अहाँ बाजि सकैत छी। अहाँ जेना एहि शब्दक बुझियौक, ई शब्दक एहिठाम लोक बताबैत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि एहि शब्दक कारणे अर्थात एहि शब्दक ओहिठाम प्रयोग कयल गेल अछि जे प्रभु परमेश्वर हुनका सभक अर्थात लेवी सभक अपन मंदिरक सेवाक लेल प्रतिष्ठित कयने रहथि। आब एहिठाम प्रश्न उठि रहल अछि जे इसराइली सब कम बेसी कऽ कऽ खवासक जिंदगी बितौनाइ आरम्भ कऽ देने छलाह। एहिठाम ई सुनि कऽ हमरो बड्ड मन दुखी भेल, किएक तऽ जे परमेश्वरक महान दास छलाह, जे परमेश्वरक विशेष चुनायल प्रजा छलाह, हुनका जिंदगीमे एहि तरहक अवसर किएक आबि गेलनि। मुदा ई बात पूर्ण रीतिसँ साबित नहि होइत अछि। आब हमरा एहि अध्यायक और एकटा पदक देखब वा एना कहियो हम अहाँक ध्यान ओतऽ लऽ जेबाक इच्छा राखैत छी। एहि अध्ययनमे हमरा लोकनि आर एकटा आकर्षित करऽवला बातक देखैत छी, ओ थिक पद 33। तेँ एहि पदक अहूँ देख सकैत छी। और ई सब गबैया छलाह जे लेबीय पितरक घरानक मुखिया छलाह और ओ सब कोठलीमे रहैत छलाह आर काजसँ छूटल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान काज हुनका सभक जिंदगीमे होइत रहनि आर लेबी सभक जे काज भेटल रहनि से काज करऽमे ओ सब तत्परताके साथ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि लागल छथि। मुदा ई बातक हमरा लोकनि सेहो सुनलहुँ हेँ कि सब ओहिमे सँ एहन नहि छलाह जे प्रभुक काज बड ईमानदारी के साथ करैत छलखिन, किएक तऽ ओ सब राति दिन अपन काज में लागल रहैत छलाह। पहिल इतिहासक पोथी में तकर 33 पद में हमरा लोकनि बातक देखैत छी। किएक तऽ ओ सब राति दिन अपन काज में लागल रहैत छलाह। एहिठाम भजनक गायक एकटा बड गंभीर काज कयने छथि वा तकरा एहिठाम राखने छथि। ओ थिक कि प्रभुक मंडली में, अर्थात प्रभुक मंडली में जतेक लोग रहैत ओ सब केओ एहिठाम प्रभुक सेवकाई में तत्परता के साथ लागल छथि। ई सुनि कऽ हमरो मन बड़ गदगद होइत अछि। मुदा संगीत मंडलीक निर्देशन एकटा लेबीय वंशज करैत छलाह आ तऽ ओहि वंशजक नहि थिकहुँ हँ। काज अछि हमरा सब गबैया नहि सकैत छी, अर्थात हमरा सब गबैया नहि थिकहुँ हँ। मुदा हमरा सब केओ परमेश्वरक लेल किछु ने किछु गाबि सकैत छी। आजुक परिप्रेक्ष्यमे जाहि युगमे हमरा लोकनि एखन जीवित छी, ई बात पूर्ण रीतिसँ लागू नहि होइत अछि, किएक तऽ आजुक युगमे हमरा सब जतेक लोक छी सब केओ किछु ने किछु प्रभुक बड़ाईमे गाबि सकैत छी। बहुत कमे लोक छथि जे नहि गाबि सकैत छथि। इसराइलमे संगीत अपन चरमोत्कर्ष पर ओहि कालमे छल। अहाँ बाजि सकैत छी जे दाऊदक संगीतमे अपार श्रद्धा रहनि आ ओ स्वयं महान संगीतकार छलाह, अर्थात संगीतक समस्त विधासँ ओ पूर्ण रीतिसँ परिचित रहथि, अर्थात संगीतक एहन कोनो विधा नहि रहनि जाहि विधाके दाऊद नहि जानैत रहथिन। एहि बातक सेहो एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। हुनका इसराइलीक सभामे बेसी मधुर भजनक गवैया मानल जाइत छनि आ भजनक हुनका आशीष सेहो भेटल रहनि कि दाऊद परमेश्वरक भक्तिमे बहुत बेर वा एना कहियो कि बेर बेर भजन लिखैत रहथि। तैं ओहि भजनक संग्रहक किछु भाग हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी कि भजनक पोथी के अधिकांश भजन हुनके द्वारा लिखल गेल छनि। बहुत टीकाकार सब कहैत छथिन कि दाऊद जतेक भजन अपना जिंदगी में अपन परमेश्वरक लेल लिखने छलाह ओहि सबटाके एहिमे संग्रहित नहि कयल गेल छैक, मुदा किछु भजनक संग्रहित कयल गेल छैक। मुदा अधिकांश हिस्सा एम्हर ओम्हर भऽ गेलैक। बात जे हुएक, मुदा ई बात सत्यके थिक कि दाऊद महान संगीतकार छलाह आ अपन संगीत आ अपन भजनक के माध्यम से प्रभु को सैद घड़ी बड़ाई करैत रहैत छलखिन। एहि अध्यायक समापन साउलक वंशावलीक समाप्ति सँ भऽ जाइत अछि। ई बात साउल और हुनक पूत योनातनक दऽ कऽ चलैत अछि। ई बात बड स्मरणीय आ आदरणीय सेहो अछि। अध्याय 9 इतिहासक वंशावलीक सेहो बखान करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर एहि द्वारे एहि पोथीक नाम इतिहास रहऽ देलनि अपन प्रेरितक माध्यमसँ जे एहि पोथीके रचनिहार छलाह। मुदा एहि द्वारा हुनका अपन प्रेरणासँ एहि पोथीक नाम नहि बदलखिन। एहि तरहक बात सेहो किछु विद्वान सब कहै छथिन। पवित्र शास्त्र ई बात ओहि बातक दिस सेहो इशारा करैत अछि जे इसराइली परंपराक बड पैघ वंशावलीक बखान करैत अछि। संसारक इतिहास संसारक सबठाम जे इतिहासक पृष्ठभूमि मिलैत अछि तकरा दिस जँ अहाँ ध्यान देबै तऽ अहाँ पायब कि एहिठाम इसराइलीक भाग सबठाम रहैक और संसारक धर्म विज्ञान में एहि तरहक इतिहास कतौ और अहाँके नहि मिलत। ई आदमसँ आरम्भ भऽ कऽ प्रभु यीशुक काल धरि आबैत अछि आर तकरा बाद ओ बखान करैत अछि कि आजुओक संदर्भमे हमरा लोकनि ओहि पीढ़ीमे सम्मिलित छी। मुदा जे केओ अपना अपना के प्रभु यीशु मसीह के उद्धारकर्ता मान के स्वीकार करैत छथि आ हुनका संगे अपन जिंदगी बिताबैत छथि ओ परमेश्वरक वंश में सम्मिलित भऽ जाइत छथि। हमर भाई बहिन, ई कतेक महान आदर हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के दिस सँ अपना अपना जिंदगी में प्राप्त कऽ रहल छी। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि जे केओ प्रभु यीशु मसीह के क्रूसक ऊपर चढ़ल मात्र एकटा मनुखक रूप में देखैत छथि तऽ हुनका लेल ई एकटा किस्सा कहानी भऽ सकैत अछि, मुदा एकटा रुचिकर कथा भऽ सकैत अछि। मुदा जे केओ उद्धारक अनुभव सँ गुजरल छथि ओ जहन प्रभु यीशु मसीह के क्रूसक ऊपर चढ़ल देखैत छथिन अपन विश्वास सँ तऽ हुनक मोन गदगद भऽ जाइत छनि आ एहि बातक लेल प्रभुक धन्यवाद दैत छथि कि प्रभु अहाँ हमरा सभक लेल अपन जान सूली पर चढ़ि कऽ दऽ देलहुँ हेँ, जाहिसँ सम्पूर्ण मनुख जातिक लेल उद्धारक बाट खुजि जाइक। अहाँ प्रभु खोलि देलियैक ओहि बाटक। एहि बातक लेल हम अहाँके धन्यवाद दैत छी। आजुओक सन्दर्भमे ई बात ओतबे कारगर लागैत अछि। हमर श्रोता मित्र, हमर भाय बहिन, की अहाँ परमेश्वरक वचनक ओहि दिस कहियो स्वयंके लऽ गेलहुँ हेँ? की अहाँ एहि बातक बुझि सकैत छी? इतिहासक हमरा सब नहि देखैत छी, अर्थात प्रभु यीशु मसीहक इतिहासक धरि, आदमक बाटक धरि हमरा लोकनि देख सकैत छी, किएक तऽ एहि इतिहासक वंश परम्परासँ प्रभु यीशु मसीहक अवतरण मनुख जातिक लेल भेल रहैक, तेँ एहि पोथी बड आदरणीय पोथी भऽ गेल अछि। टाइटुसक कालमे ए डी 70 मे मन्दिरक जरा देलखिन जहन ओ, तऽ सेमक मूल वंशजक ओहिठाम हमरा लोकनि एहिमे जोड़ल मानैत छी बा एहिठाम अहाँ बाजि सकैत छी हुनका मानल जा सकैछ। मुदा मूलमे तऽ आदम आबैत छथि, एहिठाम केन आर हुनक परिवारक विषयमे सेहो हमरा लोकनि बातक देखैत छी। तकरो एहिठाम बतायल जा सकैछ। ई आदमक नहि नामक पूत नहि रहनि। मुदा हमरा लोकनि देखैत छी कि वंश परम्परामे अर्थात इतिहासमे जाहि बातक बतेबाक प्रयास प्रभु कयने छथि तकरा हमरा लोकनि एहिठाम देखैत छियनि। हमर भाय बहिन, हम अहीँसँ बता रहलहुँ हेँ कि जाहि वंश परम्परासँ प्रभु यीशु मसीहक अवतरण हमरा सभक लेल एहि संसारमे भेलैक, ओहि वंश परम्पराक एहिठाम बखान गुणगान कयल काल जा रहल अछि, जकरा इतिहासक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी। हमर श्रोता मित्र, हमरा सब एहि बातक बड स्पष्टताक साथ देख रहलहुँ हेँ। हुनक नामक एहिठाम अंकित नहि भेल गेल अछि, कारण हुनक वंश परम्पराक एहिठाम अन्त भऽ जाइत अछि आ हुनक वंश परम्परा महाबाढ़क कालमे समाप्त भऽ गेल रहनि। यहू तरहक बातक बहुत विद्वान सब बताबैत छथि। एहि बातक अहाँ उत्पत्तिक पोथी तकर 7 अध्यायमे देख सकैत छी। एहि कारणे कैनक वंश परम्पराक ओहिठाम नहि बतायल गेल छैक। हमर ई अपन विचार नहि अछि, मुदा मनुख जातिक इतिहासक जँ अहाँ पढ़बैक तऽ अहाँ एहि बातक बुझि सकैत छी। तहन मनुख जातिक इतिहासक काल 6000 बरखसँ बेसीक लागैत अछि आ परमेश्वर जहन आदमक बनौने रहैत ओहि कालसँ लऽ कऽ आजुक काल धरि ई बात 6000 बरखसँ बेसीके लागैत अछि। बहुत विद्वान सब मनुख जातिके उत्पत्तिके काल लाखों लाखों बरख पूर्वक मानैत छथि। मुदा एहिठाम जँ हमरा लोकनि देखी पवित्र पोथीमे तऽ ध्यान दऽ कऽ जँ एहि बातक विश्लेषण करबै वैज्ञानिक रीतिसँ तऽ अहाँ पायब कि जाहि बातक तथ्य एहिठाम मिलैत अछि ओ सत्य थिक। किएक तऽ परमेश्वरक वचनमे एहन कोनो बातक नहि बतायल गेल अछि जे सत्यक ऊपर आधारित नहि थिक। तहन अब हमरा संगे अहूँ एकटा बातक आओर सिखियौ, किएक तऽ प्रभु अहूँके सिखाबैके इच्छा राखैत छथि। ओ मनुख छलाह बा ओ बन्दर नहि रहथि, किएक तऽ मनुख सब दिन मनुखे छलाह। बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथि। मुदा हमरो यैह इच्छा अछि बा हमरो यैह मानना अछि कि प्रभु कहियो मनुखके बन्दर नहि बनौने रहथि। अहाँ सब सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ विद्वानक मत नहि, मुदा ई परमेश्वरक मत अछि, जाहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे सिखैत छी। पवित्र पोथी बाइबिलक अनुसार ई बात सिद्ध भऽ जाइत अछि। मुदा एहि बातक अध्ययन हमरा सब एहिठाम करि रहल छी, जाहि बातक विद्वान सब एहि संसारमे मनुखक वंश परम्परासँ जोड़ैत छथि। मुदा जाहि बातक पुष्टि पवित्र पोथीमे नहि होइत अछि तकरा ऊपर हम विश्वास नहि करैत छी, किएक तऽ ओहि सब पोथीके मनुख लिखने छथि आ हुनक ज्ञान आ प्रभुक ज्ञानमे बड़ अन्तर होइत अछि। तैँ हम कहियो मनुखके प्रभुसँ बेसी ज्ञानवान नहि बुझि सकलहुँ हेँ। मुदा जँ हमरा लोकनि बुझैत छी तऽ ई हमरे लोकक गलती अछि। ई तऽ सर्वमान्य सत्य अछि जे आदम और हुनक समस्त संतान पापी छलाह, किएक तऽ सब केओ पाप कयने रहथि और परमेश्वरक महिमासँ वंचित भऽ गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि रोमियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 10 पदमे देखैत छी। अर्थात आदमक समस्त संतान पाप कयने रहथि। मुदा आदमक समस्त संतान पाप कयने छलाह, एहिके बादो पिता परमेश्वर हुनका माफ कऽ देलनि आ हुनक वंश परम्पराके बचा कऽ राखलखिन, जाहिसँ प्रभु यीशु मसीहक आगमन भेनाइ एहि संसारमे सम्भव भऽ सकैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक ने सैद घड़ी अहाँ सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।